दर्शकके आशुतोषक प्रणाम। हमरा बहुत श्रोताके प्रतिक्रिया भेटल। सबसँ पहिने हुनका सबके हम अपन कृतज्ञता अर्पण करै छियनि। श्रीमती प्रीति श्री जी, श्वेता कुमारी जी, रीना देवी जी, विवेक मिश्रा जी, शोलकर जी, श्रीकांत मिश्रा जी, सुरेंद्र यादव जी, बी के मिश्रा जी, हिनकर सभक प्रतिक्रिया भेटल। हमरा बहुत नीक लागल। हम कृतज्ञता अर्पण करै छियनि आओर अहाँ सब एपिसोडके अंत तक बनल रहियौ आओर अपन प्रतिक्रिया दिअ। अहाँके प्रतिक्रिया हमरा संजीवनीके काज करैए। धन्यवाद। फेर आइ नवका एपिसोड, 13म एपिसोड अहाँ सबक समक्ष लऽ कऽ छी। एक विनय यम हमर अहाँसँ, एक विनय यम हमर अहाँसँ, संग रहत ई प्रिय हाला, मधुघट नेने संग चलत शशिमुख सुन्नरि मधुबाला, स्वर्ग नर्क मध्य भेद न मानी, स्वर्ग नर्क मध्य भेद न मानी, हो जत इच्छा लो जेबा के, सब तरि हमरा नीके लागत संग जो रहती मधुशा। मदिरा पियब दोष युक्त तो नेचुरल जस्टिस, मदिरा पियब दोष युक्त तो दोषी हम आ मधुबाला, मदिरा पियब दोष युक्त तो दोषी हम आ मधुबाला, नित्य निकालत अंगूर लताशा मधु मदिरा मादक हाला, नैसर्गिक तो न्याय है, नैसर्गिक तो न्यायिक समदोषी समदंड भागी, बंदी गृह में संगे रहती मधुबाला आ मधुशाला, शांत भेली पी उड़ के ज्वाला, शांत भेली पी उड़ के ज्वाला, श्याम सलोनी मधुबाला, और की रटन लगौने, और के रटन लगौने, देखू सब पीबऽ वाला, अभिलाषा संग जीवत रहला, ओ जीवन भरि मतवाला, अभिलाषे के चिता बनल अछि विश्व समक्ष ई मधुशाला। जाहि सुरा के हम प्रेमी छी, जाहि सुरा के हम प्रेमी छी, नहि भेटल ओ प्रिय हाला, जे भाजन के इच्छा हमरा, जे भाजन के इच्छा हमरा, नहि भेटल सुरभित प्याला, जिनका लेल छी हम बौरायल, जिनका लेल छी हम बौरायल, नहि भेटली ओ मधुबाला, मन मतंगी भेलहुँ जहि कारण, नहि भेटली ओ मधुशाला। उपमा देखियौ, देख रहल छी अपना सोझा पुष्प पलाश सन रक्तिम हाला, पुष्प पलाश सब देख रहल छी अपना सोझा पुष्प पलाश सन रक्तिम हाला, देख रहल छी अपना आगा कनकावित सुरभित प्याला, मरुस्थल के मृग बनल छी, मरुस्थल के मृग बनल छी, नहि भेटै कनियो हाला, और व्योम सन दूर लगै छथि हमरा हमर मधुशाला, व्योम मने आकाश, और चित चंचल सबहक भऽ जाइछ, चित चंचल सबहक भऽ जाइछ, जँ नहि पाबत प्रिय हाला, जँ नहि पाबत सुरभ सुरा के ओ नहि आ नहि पाबत मधुबाला, श्यामल घन में आभासित हो, श्यामल घन में आभासित हो, बिजुरी सन सज्जित प्याला, झिझिर कोना खिला रहल छथि हमरा संगे मधुशाला। और शराबबंदी पर अपन नवका जे हमर रहैया, आशुतोष हम जेनौ धारी, आशुतोष हम जेनौ धारी, प्याला नहि छूटऽ वाला, ई सब बात आब भेल निरर्थक, पीबै छी हम नितहाला, शक्ति उपासक मिथिलावासी, गर्ज गर्ज छना मूढ़, तेसर अध्याय दुर्गा, शक्ति उपासक मिथिलावासी, कै रहला अर्पण हाला, व्हाट्सएप पर सदिखन पाबी घरे बैसल मधुशाला। और अपने सबके केहन लागल अपन ई प्रतिक्रिया जरूर देबै, और अपने सबक प्रतिक्रिया हमरा संजीवनी के काज करैए। शेष अगिला एपिसोड में सुनायब, और अहाँ सब हमरा संगे जुड़ल रहलहुँ ताहि वास्ते अहाँ सबके धन्यवाद। हे प्रत्यक्ष प्रत्यक्षदर्शी। जँ अपने के ई वीडियो नीक लागल तऽ तत्क्षण सब्सक्राइब कयल जाउ। मिथिला टीवी के संपर्क सूत्र अछि 9971362584। पता अछि W W W dot Mithila TV dot wordpress dot com. Facebook पर रिक्वेस्ट भेज सकै छी मिथिला एम एस टीवी। संपादक श्याम सुंदर झा, उप संपादक विभा झा। धन्यवाद।